शादी क के मरदाबा हमर बिहार चली गेल। शादी क के मरदाबा हमर बिहार चली गेल। की भेल रे, की भेल? फादर कहाँ चल गए? रे फादरे के ना खोज रहल छियौ। आय कत कत ने ओकरा हम छिछिएली आ से वहाँ पोता हमरा से शादी क क आय आ 10 साल के बच्चा हमरा जलमा क आ जे फिरार भेलै से अखन तक लौट के पंजाब नहीं गेल हन। आय टॉयलेट करेंगे, टॉयलेट करेंगे। हां घड़ी घड़ी जे तू कहै छ हम होगा आ टॉयलेट करेंगे। आय तोरा बोगी में कहीं चल जा फिर रे सारा बा कहीं के हमने जा बुझो फे फे चोटिया देबो अखने। हम कहले ट्रेन वाला बोगी में झड़ा फिर लिया से ना फिरलकै आ अखनी कोई टॉयलेट करेंगे। अखनी हमरा दोसरे ताक है आ से बो पोता मर्दबा के चलते अपना से के छोड़ देली, बिया हुआ के बिया हुआ से के छोड़ देली आ ई बुढ़वा बंठा के पीछे हम जे है मम्मी ओकरा से प्यार मोहब्बत क क। मम्मी मम्मी हाँ पापा कहाँ है? फादर रे ओकरे पापा के तो खोज रहे हैं तोरा पापा के। मम्मी हाँ अभी कहाँ पे है? अखनी बेटा हम बिहार में आ गए हैं। बिहार में? हाँ दरभंगा स्टेशन पर उतर के दोनों गिलास सतुआ पिए हैं। हाँ। बुझे कि नहीं अब ढूंढ रहे हैं कि कौन गांव में मर्दबा घुसा हुआ है कौन गांव में नहीं घुसा हुआ है, कोनो था पता नहीं है। आय ई सरधुआ हमरा जे दुखवा दो हाँ ये बकरी वाला। हाँ की कहै छी? कहलिए कि जे ई कोन गांव भेलै? ई चुनापुर भेलै। चुनापुर भेलै? हाँ देखियौ अरे यह गांव के तो हमरा तलाश छेलै। आ के छी अहाँ अपने? नहीं चिन्हलहुँ अहाँ के। की कहै छी रे किस्मत के हारल आ दुख के मारल इंसान खोज रहली हन, बुझलहुँ की नहीं? केकरा खोज रहली हन ये? एकटा मर्दाबा नहीं है, चूना लाल नाम है, चूना लाल। चूना लाल? हाँ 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 उ जे भुटबा जे बुढ़वा है। हाँ ये 2.5 हाथ के जे मर्दाबा है तेकरा। हाँ हाँ से किया हुनका किया खोजे छी अहाँ? किया रे वहाँ पोता के त जे हर हरी बजे खसतै देह पर ठनका खसतै। आय हमरा दुखबा दऽ कऽ आ छिछियलिया जहिया से जे भागि गेल बिहार तहिया से घुमि कऽ नहि गेल हँ पंजाब, तहिया से घुमि कऽ नहि गेल हँ। अहाँ से बिहार के ना चुनाव कक्का? की कहै छी रे बड़ा दर्द दिया रे पिया जुलुम किया रे, छोटी सी उम्र में हमको दर्द दिया रे आ 2 साल के बच्चा जन्मा का हमरा छोड़ दिया रे, हमरा छोड़ दिया रे। बुझियौ त भऽ गया के आय ई 10 साल के धिया पुता हमरा जन्मा का आ छोड़ के भागल पंजाब से सोखे साखे। चुनालाल कक्का? हाँ हाँ बाप रे बड़ सत खेलना कक्का है ई। आ बुझियौ कि ओहन बुढ़वा के कोई पूछती के नहीं आ ओकरा चलते अपना स्या के ठोकरा देलिए हम। आय आ उ भुटवा पर हम लट्ठो भऽ गेलिए आ से देखियौ कि हमरा तियाग का आ 6 महीना भऽ गेलै आ कहल के मैं जाती हूँ आ 2 महीना में चली आऊंगी आ से अखन तक घूम के नहीं गया। आय बताओ मर्दा पर केना विश्वास करेगा मैं, केना करेगा? या फिर कहिए बड़ा सब खेल रहा है जानलिए कि नहीं? ओकरा झांसा में अहाँ आ गेलू। पहले बता दू ओकर घर कता से पहले बताओ। देखू ओकरा तो छाती के बाती नहीं हिला देलियै तो हमरा ना ढोरिया कुमारी ना। देखू हम घर तो बता जाए मगर हम साथ में नहीं जाए, ओकर कनिया है ना बड़ हर जाए हमरा बड़ बड़ मारत। अहाँ खाली हमरा इशारा कऽ दू इशारा। हाँ आ तब ओकरा हम जे है थोथिया के बहु है ना ओकरा यो? हाँ बहु है, पुतहु है, बेटी है। खेलकरा कहल के हमरा बहु नहीं है। हाँ। तू तू एते चल हम आबै छियौ। भाई साहब मैं लुधियाना से आई हूँ, पंजाब से। पंजाब से मुझे की नहीं? हाँ, हाँ वो हमरे बगल में डेरा लेके रहता था आ धान रोपने जाता था, बुझे की नहीं? एक दिन जो है अपना मर्दबा के मैं खाक लेके गया। हाँ। से मर्दबा नहीं था वहाँ पर। आ ये बुढ़िया के बुढ़वा के पटिया लिया मैं आ से या भोगिया हमको जो है ओटीपी गिरा के आए आ चला आया अरे सीबी लगे हम बउआ रहे हैं जे कहाँ है मनसा कहाँ है मनसा खाली हमरा बता दिया ओकरा रोग ने ससारि देलियै तऽ हमर नवढोरिया कुमारी ने बता दै छी बता दै छी। ई देखै छियै ई कोठा वाला घर? हाँ ई चुनालाल काका के घर है, घरे में होत बुढ़वा। अरे हम हमर नाम नहीं कहबै कि हम बता दिलु हन, ई नहीं कहबै, खाली कहबै कि पूछते पूछते हम चलि एली। हम अहाँ के नाम नहीं कहबै। मम्मी हाँ दादी कहाँ है? शांत रहो बउआ, शांत रहो अखनी बेटा। दादी के घर यहाँ भेल। हाँ हाँ जाओ जाओ जाओ। तुम वहाँ पर डायरेक्ट नहीं कह देना मेरा डैडी, बुझा कि नहीं? जखनी कहेंगे तखनी बोलना। आ जाओ जाओ। ए ए बुढ़वा बुझिए सुता हुआ है। ए ये ई घर केकर भेलै? हमरे भेलै। की भेल? चुनालाल अहाँ के हो? चुनालाल बुढ़वा? चुनालाल? हाँ चुनालाल हमर ससुर है। ससुर? हाँ। उठाऊ त उठाऊ त वहाँ पता के अहाँ के छियै? पहिले उठाबू ना, हम के छियै या के नहीं सब देखा दै जखनी हम उठाब हम पौधा के। अहाँ पहिले कहू ना तब ना उठाब। ओकर रे ओकर हम घर वाली छै, घर वाली। हाय गे my गे। हाँ। घर वाली ई की बाजि रहल छै अहाँ? की बाजै छियै रे बरख रे? ओकर जनमल जे है हमरा पास में देखियो 10 वर्ष के बच्चो है। गई दैया गे दैया। देखियो 4 चकैठ आय यौ बाबूजी उठाओ। बाबूजी उठथिन। की भेलै? देखियो ना के आयल छथिन। के एलै? देखो उठियो ए उठना रे बेला जा उठना बेशर्मा। देख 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 बाबूजी निकाल ओकरा घर से बाहर। की भेल बाबूजी? की ने भीतर चलि पोता के निकाल एथिन ना। जाओ जाओ कन्या कह देबै कि अखन नहीं है घर पर। जाओ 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 जाओ। अहाँ तऽ सुतल छलियै दे। देख लेलकै से? हाँ देख लेलक। निकाल निकाल रे छिचियाला रे। आ घर में जे ढुक गेल त देखा देबो तोरा हम। जाओ जाओ ओकरा देलौ। जाओ हां अहाँ जाओ। कता पेट खराब है बाबूजी के? पेट खराब है जहाँ से हग हगी मुतमुती लाग गेल ससुर के। आय आइ छोड़बै ने हम बुआ पता के जब तक छाती के बाती ने तोड़बै हम छोड़बै। हां बड़ा बड़ा बात नहीं बोलो से कह दै छै बुझलियै ना? जैसे हमर बाबूजी में आरोप नहीं लगाओ। आरोप नहीं लगाओ। आय देखियो सबूत सबूत हमारे सामने में है। ए बउआ कई दिल के बाद खोल का चुआला तो बे देख डैडी है डैडी पत्थर मिले है डैडी है। रुकू निकल बाहर आवे दियो। माय के बच्चा कल आवे नहीं दू हम छोड़े वाला नहीं छी। हां आ जाओ आ जाओ भीतर हम बात कर ले छी। जाओ जाय छी हम पहले माय के बुला के आनबे। जाओ घर जाओ। हां जाओ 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 पहले जाओ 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 हम बात बेशर्मा बेलज्जा तोरा कनिको विचार भेलौ कनिको शर्म भेलौ? आय तू जे हमरा छोड़ के चल एली कहली कि मैं 2 महीना में आ जाऊंगी। बाबूजी हम जायथिन। कतौ जेबै यहाँ? माय के बुलाइबे। जाओ वहाँ माय के बोलबै। नहीं चलिया बजा के लाओ सही बात कहै छी बजा बजा के लाओ। हम जाय छियै। हे ये कन्या ये ए बेलज्जा हे इधर पर सुन इधर। तू जे कहली कि 2 महीना में चली आऊंगी वापस से घूम के गेलही आय आ 6 महीना भ गेल हम पेड़ा खोजि रहल यार कि मर्दबा यब एतै तब एतै आ छिछियल हा। आय तू बिहार में आके गुदी मार के बैठल छलियै गुदी मार के? नहीं नहीं बात दोसर छलै। हमर बहू नहीं जाय देलकै नहीं बेर नहीं जाय देलकै कहलकै गाँवे में रहू आप खेती गृहस्थी करो ताहि के चलते नहीं गेली। ई हमर छड़ा बेचारा हक्को बिखो को नहीं छल बिस्कुट ले त लड़ू ले। आय रे त गाँव कथी ले एली? आय फोनो पर अहाँ बात कऽ सकै छली। फोन पर बात कर तू कोनो चीज के दिक्कत छलै त हम कहि हमरा कहि तू कोनो चीज के दिक्कत हमरा जे दिक्कत होय से हमही समझै छी। आब एहि घर में हम जे है अरगन मार के बैठबै आ कतौ नहीं जेबै। नहीं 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 रे हे आ बिछाना नहीं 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 कहै छी फट मुँह फटा जा भाग सबसे बैठ। बाप रे बाप कोन आबै हौ तकरा हम देख लेबो। बजा धोखिया के बेटी के अमृत शहर वाला ट्रेन पकड़ लेबा चल जा जते से तोरे कहने से हम फिर हम 10 दिन के बाद तारे ओटीपी खसाए में तोरा मन लगलो आय अखनी अखनी कहै ट्रेन पकड़ चल जाओ आय कोन काज नहीं हमर बहुत देखा था हमरो मारत फेर से आ त मार मारो चाहे करेला के हाथ छिटका दो 10 गो समाज के बैठेबो गवा समाज के तब तोरा हम खबर लेबो वहां पोता कहीं बात नहीं बढ़ाओ बात नहीं बढ़ाओ चाप दियो बात ठीक बात छै ये हां ना चापै छी देखियो हां हिया देखा बैठल ये ई त हमरा त दिमागे अथी भ गेल हना और लगै छी हां बाप रे बाप त डाका दो देलकै हां या एने सुनू त अने सुनू आइ से नहीं 7 दिन के रिश्ता है 10 वर्ष के धिया पुता देख रही के सामने में हां अरे बदल खसुआ टुड़की बा तू कह छली हम पंजाब जाय छियै धान रोपैला आ गहूम महीना कह छली जे जाय छियै गहूम कटनी ला अपन खेती बाड़ी छोड़ के तू पंजाब के खेत संभाले ला जाय छली आ ई कोन खेत संभाल के ले टुड़की बा टटी बा जकरा घर में बेटा पुता आई बाऊ आ से तू की किरदानी क कहली से जल्दी बात न त आइए तू रहबी के हम रहबै और हाय हाथ के मर्दवा के पूछती कै नहीं आ से अपना दिल में एकरा पनाह देलियै आय अपना से से छुट्टम छुट्टा कर लिया से बहु पद छोड़ के चलिया हाय अहाँ के लाज लाज नहीं होइया अरे हाथ के मर्दवा बन जाय हां अहाँ के त सोचबाक चाहिए उमरो के ख्याल करबाक चुप चाहिए रहू उमर हमरा रोज देलियै अंडा के ऑमलेट बना के आनि दै छल आय हमरा पिज्जा बर्गर आय कथी कथी ने खुआबै छल त मौगी परखतै कि नै मौगी परखतै कि नै ते तोरा हम कहिया पैसा भेजेला त काहे कि एहि बेर धान रोपनी में भेलै को त रौदी भ गेलै धान रोपनीए नै भेलै पैसे नै भेलै किराया भरे में चल गेलै रे टटीबा ई त सबटा खमा खमा के मौगी के दै छली आ चकठवा के दै छली रे हां अपना घर में नै छोड़ौ तोरा बेटा पुतौ जे दोसर के जे छै से बेटा पुतौ के गेलिए बेटा जन्मावेला रे टुनकी बा देखियो एत्ता सबटा हम जे छै घर वाला के भगवान नहीं समझ लियो आइ तोरा नै मार अथी से हड्डी के तोड़ दै छो ये तो हम की करू हम की करू तू की कर तोरा जे हम पंजाब से फोन कर चलियो हम आबि जाए मौगी आबि जाइयो का चलिए पुतौ है घर में कना एबै कना एबै कमाऊ के दाई हम लोग सब आ गाँव में आबै चले त हमरा घर में घुसे दे चले एको बेर लोटी कतरे टुड़की बात नहीं की बाज रहल छी तू त हमर मन छुछुआ त हम कर तो बियाह नहीं करब गे ना गे ना रे बदर खसुआ चुपचाप कहीं मौत के चल जाला आई घर में हम और गज मार के बैठबै केकर बाप के हिम्मत है एत्ता से आप लोग निकलो लेकिन मैं नहीं निकलूंगी गलती कइए लेलिए जकरा घर में बेटी पुतौ आ बेटी जवान बियाह करेला आ से बाप ई किरदानी करते बाप रे बाप की कहते समाज लोग सुनते त सब थूके त तोरे अब घर के मालकिन हम छी हम घर में रहब लाज राज हो छोकरा थे बाप बना के धो देलु हन गे कौन झंझट में पड़ गेल हमारी अरे के भलो रे समोसा खाएंगे देखिए समोसा खाए भसबा समोसा मम्मी हां पापा हमको डरती है आये बहुत पता की मजा आइए हमरा बेटा के डटली आया के डटली साहब हाय ये खबरदार तू हमरा से के मार ली तो हां देखू कत कहा के कर कहा जानवर के तो हमरा से के कहै छौ बाप हां आ तू कहै छी से केना कहै छै से कत हम जानवर जनमल छै में रहत रह हां रे घर में तोरा गिरलो ना दो कनिया घर लगबू जल्दी लाश गिरला साम आ लहास गिरता त गिरता लेकिन आई मर दबे के अरे लहास गिरे वाला कौन बात है गाय गाय तोहर से छियो तू कथिला झिक रे बच्चा खसुआ तू हमर से रहती रे त ई खिरधानी नहीं करती रे केकर के हम जनमल के तू उठा के लेली है ना देखियो तो तू तोरा कह रहल छो बाप ककरो जनमल नहीं है जनमल तो हमरे है ना आप बुझियो यो बाबूजी अब सच्चाई पता लागल अरे आय ई कोन बला पंजाब 10 12 के साल से तू पंजाब में रहे छली त यह किरदान यह धान रोपे छली, यह तू गहूम काटे छली। देखियो इहा न भेलै, बिया तो रोपलिए हालगर में, लेकिन दिब्बी फुफिया के आले गेलै। उहा दिब्बी है। बाबूजी अहाँ के मिलत यहाँ के नहीं मिलत। ये जुलुम भ गेलै ये। केना हमरा बेटी के चलू ना बियाह पंजाब। की भेलै रे? अरे कहाँ जेबै हम रे? ले उठा ले झोला पर झोला। जो तू सब गे धछियाते ना, जही रास्ता से तही रास्ता चल जो। हाँ। चल जो चुपचाप। हाँ। लेकिन ये हमरा जे से के सपना देखै छ तू, सपना बेलजिया। सुन। आय जते दिन आज छै से हमरा से के अपन जाय से पड़तै। बन रही। हाँ। लेकिन आब तोरा हम हाथ जोड़ै छु, तू जो जही रास्ता से लेहन तही रास्ता, जही मुलुक से रहे ओइ मुलुक में ओ! जो से के जिंदगी में आवे के कोशिश ई नहीं हमर कर। बेटा चार चार केकर मुंह देखतै आ? आय केकर मुंह निहारतै? जोगे बड़ा भातरी केकरो से बना लिया तकरा बाप कहतो। ऐसा मैं किन्नो नहीं चलने दूंगी, बुझी कि नहीं बुझी? आय हमरा ई की मर्दबा बात हमरा संगे जो है से के फर्ज निभाया है तो निभाना पड़ेगा। एकरा मैं फिर पंजाब ले जा रहा है। ये चल जा दे मती दे। हमर से छै दे बच्चा ना गए। बाबू बक्सा गाय बगल गए टांग पकड़ के नहीं खींच गए। गए मुंह है बड़ा ये बड़ा। की करै छियै? गई मुंह टूट आ गया। तोरा छोड़ भागली रे, ने टांग रहते ने ल जेतै। बाबू बाबू प्राण छूट गाय मगे। लाओ ने कनी हंसुआ ई बगल लाओ। हंसुआ लाओ ने, लाओ ने। गए छोड़ ना गाय। टट्टी बना छोड़बो रे। एकरा मजाक बुझाइए। बाबूजी एने एथिन, एने एथिन बाबूजी, एने एथिन। धछी आते ने भागले तू। रुको ना, मुरट्ठा अपने खुल गेला ये सब। ओ बेदर्द पियारे कैसा जुलुम किया रे, आ 10 बरस बच्चा जन्मा के हमको छोड़ दिया रे, हमको छोड़ दिया रे। ओ ना छोड़बो रे मोह पोता, ओ ना छोड़बो हम तोरा। रे बाबू नहीं छोड़ दे तू भाग। तोरा तखन से कहै छौ निकलो, निकलो जो पहिले। नहीं, नहीं, छोड़, धछी आते चल चल रे मर्दा भाग। जा। जा तू जा गई हमरा कतिला खींच। कल हमर से अच्छे छोड़े लगे कहीं हम छोड़े हमर ओ बाबू ना आय ये हम अपने छी का पंजाब लुधियाना खेला खेसारी बुझला कि नहीं? बाबू बाबू पंजाब लुधियाना कौन के करम खेलल केलू खेसारी बाप रे छी। बाप। तो हमहूँ बिहार के जे छै से बिहार नहीं छियै खेलल खेसारी, अपना से के जे छै से हम छोड़बो। बाबू आओ बाबू आओ बाबू। से के छोड़ नहीं। छोड़ पहले धोछिया निराश पहले छोड़। हम ना छोड़बो। नहीं कौन झूला झूला गई बाप रे छोड़ दिन ना। ई कौन झूला झूलबै छै? कौन झूला? बाबूजी एने एथिन। रे मर्दाबा कोन झूला झूलै अहाँ छै? जाउ तऽ, अहाँ निकलू। साला के एक तो हम गलती केलू से तू दू गो बियाह कर ओ ना हम जेबै ओ ना। कहियो तऽ लाजे ने भेल अहाँके। जल्दी जो, नहीं तो यहाँ ईटा सब ने कपार फोड़ देली। फाड़ देबो कपार तोरा। फोड़ देबो तोरा, फाड़ देबो। फोड़ देबो तोरा, फाड़ देबो, फाड़ देबो। धोछिया फाड़ देबो। भाग हमरा। फोड़ ले, निराश पहले फोड़ ले ना तब बात करिया। कतऽ से बाप फोड़ ले एक दूसरे दूसरे के। सिखबै छै हमरा के, सिखबै छै। चुपचाप चल जो जही रास्ता से। ई भेलै श्याम वाली। बाप टू आ हमरा जे सबूत लग में है श्याम श्याम वाली नहीं। सबूत कोन कथी छौ के छौ गवा गे? के? के छौ गवा? के हो गवा? हाँ? ई जे मरदबा ओटीपी हमरा में खसेल कौ तेकर रिसीविंग लऽ के बुआ रहलियै हन। ई हौ रिसीविंग, ई हौ सबूत। ओटीपी कतऽ छलै यौ? हमरा एको बेर अहाँ कहलियै जे गिरलै, आइ हम अपने बीच लए तू रहे। पता छै आँय? ओहि ओटीपी के बात करे है आँय? कि धिया पुता के बात कर रहा है? गई मेरे टट्टी बाकी करदानी को कहले चल। बुढ़ारी के खून हो। चल मर्दबा। नहीं या गए। नहीं हमर से आज हम नहीं जा देबा। छोड़ दे, छोड़ दू बाबू हमर बाबू के छोड़ दे, हमर से आज नहीं छोड़। हम हमर नहि बाबू छोड़ के सकै छोड़ छियौ। दे। चल जा। या पोता जा।